आय छोटकी। हाँ बाबू। तू एकटा बात सुन ला। कथी? हमर खाना बंद कर, हमर खाना तू ने बनाबा। आ कैला नहीं खाना बनेबी से कथी भेलै? कुछो नहीं, हम पूछे छी ना हमरा कथी होया नहीं होया। बाबू एना जे बजै छी त टाइम टेबुल से हम खाना त देबे करै छी ने, त कोन बात के एहन दिक्कत ए भऽ सकै साल के बेटी, तू टाइम पर दे छी हमरा। ए टाइम पर नहीं चाहिए हमरा, तोरा तोरा टाइम नहीं चाहिए। हमर दूगो धिया पुता है त हरान करी। सजली सजली। हाँ बाबू। एना आबा, एना आबा तू। कथी कहै है? कहने छलियै ऑर्डर खाना के बनलै? बना देलियै खाना। वाह वाह वाह, हम ओते खायब। चला सारा कहि दै छी। ओहि बेर कहै छल बलू कहै अबै छली, आइ आइ कहि दै छी, आइ नहि जे लेलकै तऽ अरिया देबै। भौजी छियै भौजी, बहिर भऽ गेली, ओन्हरे जाइ छै। ये भौजी सब छियै, नहि लेब माछ? पहिला ते किया छेपते छी ने धंधा कर छी। केना नहीं ओकियाब, ओहि बाजी रही माछ मरायल तऽ यहाँ कहली पूरा माछ बेच देली। तऽ बेच आ देली हमरा तऽ एले काट दिअ। मरले पोखरी में माछ यह यह बड़के सौरा भोकरा भोकरी सब मरायल है। जे लेब जेहन लेब सब है। चलू आ नहीं जायब तऽ हम होमो डिलीवरी कऽ देब, 100 रुपया मात्र लागत। चुप्पू न बाज देब। बाजू। कहले माछ जे खेबै तऽ पैसा कतऽ से लेबै? अहाँ तिल देबै पैसा? रहबै माछ खबै तऽ पैसा कतऽ से लेबै? कमा के घर वाला विदेश में जे कमा कमा के भेजा एते एंटिंग पेंटिंग आइ फूकना जे बाप रे फूल बाप। अबै छै पेट के। हाँ। कतऽ से बिना पैसे के? ये अभी हाथ पर पैसा नहीं है। अब हमरा 400 के किलो माछ है किन, तो 400 के माछ जे हम एक साँझ खाए। हाँ। तो वही ढोआ में हम 4 साँझ तरकारी खा लेब ना। दू महीने से निमन 400 के नून खा लेब, 4 साल तक खाइत रहब। भौजी छियै? बाप रे, ई तो अपने ताले नचित रही। अब हाथ पर ढोआ रहते तब ने हम अनबै माछ ताछ। दिमाग खराब सब तरवाल। भौजी आ तनी। बड़ी होपलेस बुझाइ ये छी। निकलू ना, अन्हारे में बोले छी, सुझाइ छियै ये नहीं। नहि सुझाइ छियै। हमहूँ नहीं सुझाइ छलियै, ओहि लए कहलियै कहलियै अपना पोखरी में माछ मरल यऽ। ओहि बेर नहीं कहलियै आ एहि बेर कहि देलियै। आ होम डिलीवरी करबै, माछ लेबै? हँ हँ लेबै, केना नहि। सब है, छोटका मोटका सब माछ है। भैया आयल यऽ, भैया के माछ मुछ से बेसी संग रहै छै। हाँ। पता नहि हबे से। पता है तब नहीं अयली। ये न सुनू, 1 किलो जोखवा देब आ ना नहि आबे तऽ होम डिलीवरी के 100 रुपयो लागत। एतऽ मतलब अहाँ लग गेबै तऽ 100 रुपया घूस लेबै? तऽ भैया के पठा देबै ना तऽ हम केला लऽ के आयब। तऽ कैले हम अहाँके 100 रुपया दू? हमर घरवाला नहि है गाम पर, से ओकरे पठा दै छी। होते तऽ पठा देबै आ या फिर अहीं चलि आयब। होते हम चलि एगो आयब। बात भुजी, जेठकी लए सही में पैसा नहीं रहे है। यौ बौआ, दोसर के बात हमरा लए नहि करू। ककरा लए कथी है नहि है, हमरा से कोनो माने मतलब नहीं। नहीं करबै होते। लू, कोन माछ लेब, कोन माछ? कोन लेब? रौ रौ है कि ना? सब है, सब ऑल। हाँ जो रौ रौ। रौ कते? एक 4 किलो 5 किलो कते? एक पर एक पसेरी कऽ देब। दिमाग नहीं है, दुइये प्राणी छै तऽ कते गोरे खैतै आँय? दुए प्राणी छियै। हाँ, बच्चा सब चलि गेल है। होते तऽ 1 किलो हम जाइ छी अब। जाउ। दोसर भौजी से पूछै छी। होते। भौजी छियै? होते साँझ में एते खा लेब अहाँ, एते मेहनत करै छियै तऽ 1 किलो माछ हमही सब खा लेबै। लड्डू भौजी। कथी? माछ वाला ले। अहाँ तऽ फिक्स 4-5 किलो से कम तऽ नहि लेब। अहाँ तऽ धनिक मनिक छी, ओनो खाय पिए में कमी नहि कर छी। नहि करै छी। फोन कऽ दै छी 5 किलो। केना दै छी माछ से पहिले कहू ना। केना? जुआइल वाला 550 आ बिना जुआइल 500। कते 4 किलो के दिए? हे रुकू, एके बेरी ऑर्डर अपने चारि। मने लिख दै छी। ये रुकू ना, 750 कहलियै या 550। 550? हाँ। 300 में देबै? देबै कथी? माछ के बच्चा थोड़ी दै छी, माछ दै छी जुआइ। तऽ नहि अहाँके बात नहि हमर बात, 305 रुपया लू, 1 किलो लेबै, देबै? छोड़ दियौ, हम बुझि गेली अहाँके खाय के मन नहीं है। कोइला रहत खाय के मन। 305 में नहीं, 300 में। कांच के जे माछ के जे कांट सब जे बचल रहत। हाँ। ओ कांट आनि के दऽ देब, उहे तैर के कोइला खा लेब। हमरा नहि घर में कोनो तरकारी नहीं हसे आय? माछ मांस खा के क्या धनिक भऽ गेलै आय? तरकारियो खाए तऽ पेटे में जाय है, माछो मांस खेते तऽ पेटे में जाय। दूगो हम सार बड़का पागल छी जे छी पागल। हम कहली कि हम तरकारी लैली, कोबी लैली, कोबी के सही तरकारी बात। केना फ्राई कऽ के, माछ में कथी है? तरकारी फ्राई कऽ कऽ? तऽ कथी? अहाँ खेबै, हमरा नहि विश्वास हो। कथी बजलियै ये, कथी? नहि कथू, नहि कथू। ए एके बेर ओतबा मकठी नहीं लभली के कोबी के बढ़िया से भुजबै, बेसी तेल दऽ कऽ नहि भुजबै तऽ पानिओ धऽ के तऽ भुजबै नहि। आ मसाला पीस के बनेबै माछ से कोनो कम लगी है हम कहली लेबे करते के नहीं ये बने। अर्जुन ये नियाम ये आया माछ माछ किच किच कत माछ बिकाइ है किचरी नहीं छली चिकरी छली हाँ तो कत हल्ला कर छ कत बिकाइ से कहू न कत बिकाय नहीं पोखरी पर मरल ये माछ हमरे पोखरी में ओइ के पोखरी में मराइया हाँ 1 किलो जो खा दिउ न आधा किलो आलू कैला घर वाला के एक तो ओते कमाई नहीं है आ ओते मन नहीं बढ़ाओ ये अर्जुन हाँ। भले आके भैया कमे कमाई हब आ खाए पियला हमरा कोई नहीं रोकी हब रहबै खाए पिए ला नहीं रोकी तो एहने सलाइ के लकड़ी रहती ये बौआ पूरे भीड़ हब घर आश्रम के हमरे पहब चौरी जाइ छी चौरी में से त खाना बनबी छी हाँ। कोन घर में त करे छी त केहन रहबे ओते कहानी हमरा नहीं सुनाओ 1 किलो लेब हाँ 1 किलो ले ए होम डिलीवरी कऽ देब तऽ होम डिलीवरी के 100 रुपया लागत छै बुझलू 100 रुपया केला हम जियान करबे अपना बेटी के हम पठा देब अच्छा होते केकरो पठाओ हमरा बेचा से मतलब है। आ एगो बात हाँ वही लवली भौजी कहिया से एते कंजूस भऽ गेलैया हम क्या एते धनिक मनिक है आ तब कहलिए पाने से सारे पाने से के माछ है तब ओकरा तऽ मिर्गी छल चलि पुये सुन लेती त वही हमरा झगड़ा कर हाँ होती लौ नि लौ हमरा माछ लिअ वाला थोड़ी कम है होती लू पठा देबै बेटा के चाहे बेटी के वो सब लेलक के नहीं नहीं कोई नहीं लेलक उ सप्तरी वाली भौजी मात्र कहल किया आ एगो अहाँ। मझली दी आदमी हमर ओना तऽ कते व्यापारी होते बिकाइयो गेल होत होते अच्छा लू हम पठा दै छी हम पठा दियौ हम जाइ छी लू अच्छा जाओ केहन मुठिनिया सब है ये करती नहीं बुझाई आ खाए ला कथी खैती ने मांस मछली ठौआ के बजाय से पेटी में चपूत के रखती तब ना ए कन्या वना बेस्ती बात नहीं कह पेंशन एतै तऽ हम देब वना हमरा लग किछ किछ नहीं कर हाँ तोरी बाला में हम पाइ के कोई रखै छियै रे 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 यार पहिला हो हो ठा दे हाय माछ खेलिए तऽ कथी मुँह सुंघने छ तभी से ओते सही में बड़का माछ के सुगंध अबे हो हाँ तऽ केना बुझाय हो कतऽ से अइले अर्जुनमा पोखरी में माछ मरल तऽ कीन के खेलिए हाय पोखरी में माछ हाँ तऽ कथी तोरा घरे नहीं लेलको हा ए सर हमरा घरे नहीं लेने होतै हमरा घरे लेने होतै चार चार गो पुतौआ है कटहर लेने होत लेने होते तऽ खैता नहीं अरे सर हम जेकरा में अभी औरल छियै ऊपर धनिक है पाई के थकिए ने है सर ओकरा कोन कमी पाई के नहीं कोनो कमी है भोकरे लेने होते भोकरा भोकरा हो 1 रुपया तऽ खर्च करबे नहीं करियो चारू पुतोह में से एकटा पुतोह कादन भोकरा खाई हो सर खेने होबे अपना पोठिया त सर हमरा तू बेवकूफ साबित कर दे सर हमर चार गो बेटा कमाए सर पूरा रियाल है ए, रियाले छपी छ हाँ अच्छा जा देखो घरे बनल छो कि नहीं बनल होते की मुंह में चाबी लगा के रहिया खाई ला दियो कहाँ आइए निमन बनल छै ठीक है बाबू नहीं आयल छौ खाय ला ये कहाँ एलै ये बाबू खाय लए सुनू ने खाय लए एतै ने हँ तऽ दऽ देबै हँ दऽ देबै खाय लए की आइए आ एगो बात आ खेत जे जेबै हम तऽ केना दऽ देबै खाय लए ओकरा में ही ने सजली में अखने हँ तऽ ओकरे दऽ दियौ ने ए तरकारी दऽ दियै ने हँ तऽ दऽ दै आ छियौ कहि देबै बाबूके दऽ देतै होतै होतै से हम कहि दै छियै होतै हम खाइ छी जाउ ने तारे दऽ देबै के नहि आयल है बाबू अइते तऽ दऽ देबै कि नहि वएह तऽ कहलियै अहीं कहलियै बात जाब ताहि दुआरे कहलियै दऽ देने रहबै ओकरा तऽ अपन खेत खाय लए तऽ देबै अहाँ खेबै तऽ ने हम बात जेबै अच्छा ठीक है ठीक तऽ हम दऽ दै छी कि नहि परसनो लेबै हँ तऽ परसन लेबै तऽ खाउ अस्थिरसँ दै छियै हम उगता जाइए बुढ़वा के मूड़ी आ पेटी बड़ा पसंद है ओ दऽ देबै होतै दऽ देबै हेबे करे मूड़ी तऽ के खैतै ओते हमही थोड़ी खा लेबै अहाँ खाइ नहि छियै मूड़ी ये सब तोरी वाल दीदी एनी आओ त केंका अइली कनिया आओ न हाँ छोटकी कथी कहै छा ए दीदी मछली छी अन्ने कथी कहलियै से हम अपन तरकारी दऽ दै छी बुढ़वा के दऽ देबी ने ए जा ने तऽ दऽ दिअ बुढ़वा के हम कथी कहलियै हमहूँ लेने छियै ने मछली तऽ तू दऽ दह तऽ धिया पुता खा लेतऽ आ हम बुढ़वा के दऽ दै छियै हमरा तो का सुन के तऽ दूहो के नहीं मन करी हब कैले नहि दैके मन करै छ ओ सब नहि लेने छै दऽ देबह तऽ ओहो सब तऽ खा लेतै ने बुढ़बो खा लेतै ने अच्छा होती दीदी दऽ दै छी अपन खा लेते धिया पुता हँ जा जा निकाल हमहूँ निकालै छियै बाटी हमरो खेत जाय पड़त खाना बर्तन धोइ पड़तै कनिया कथी भेलै दीदी ले ने की कहै छै तरकारी बुढ़बा के दऽ दिहऽ खाय लए होतै दऽ देबै आ ओना की कहै छै छोटकियो देलकै या नहि? हाँ देलकै या। हाँ तो धिया पुता के खिया दिहा। होती ई दऽ देबै बाबू के। याद पारि के दऽ दियौ बुढ़बा के, हम सब खेत जाइ छी। हम कहै छियै अहाँ जते घोषै छी याद पारि के दऽ देबै, हम नहि देबै बाबू के। ई रहतै या गाड़ी में तब हम बाबू के दऽ देबै, बुझली कि नहि? से नहि कहलियै, कहलियै बाटी नहि लऽ अपने खिया देतै, हम नहि दिया दी कर विश्वास नहीं है। हम नहि रहबै घर में, पकड़ा न दऽ दियौ बुढ़बा के खाइ लए। तऽ ओला लगा बजै ही के कैले तोरा एते आगि लागि जाइ है, हम कोनो बात बजै छियै तऽ एनी टाइम तू झगड़े करे मन रहै छ। जाथ न दऽ देबै, हम नहि चाटि लेबै केकरो, हमरा पर विश्वासे नहीं है, तते बुढ़बा खिसै छै। ई सार कुथनवा बेटा हमरा मछली के धमकी दैया, मछली के। कनिया सजली ऐ कत छा? या छी, भात लाग दियै। हां लावा लावा रौदे में लावा। ई पानी लाग दै छी। अरे बाला के ऐ सजली ऐ इधर आ बता। या पानी लो। ऐ बैठा था। कथी भेलै? बैठा ना। अरे पोखरी में माछ मरे लिया नहीं ले हाला। माछ कैला लेतै? सोहजन अपने में फड़ल छलै तऽ बना देबै। ए ताहि दुआरे ई बनेल। हाँ छड़ा से बच छलै पोखरी में माछ मरे लिया पर आस लगा के एलियै कि माछ हमरो मिलत। आस केना नहि लगेने रहतै? खाही मने तऽ खाली हमरा नहीं आबै ही के। ई मने कोनो हम आयब खाई मने कोई नहीं लेलकै, कलकिया उलकिया कोई नहीं। कोई लेलकै तऽ हिनके दऽ देतै, हमरा में तऽ सबके दऽ डाह पड़ै ही के। माछ लेलकै तऽ एकरा लोग खिया दो। तोरा बोली तऽ करे हने करे। हाँ हम नहीं खाइ छी ओहन माछ, नीक बोली बतिया कऽ बुझलखिन नहीं? 4 रुपया हमारा नहीं पटबे है, हमर पूरा पेंसी के पाई नहीं हतरा ला आय चुटकिला नहीं है कोई लाभ देती ना। कैला लाइफ देती से? अच्छा ठीक है, नहीं ले लाता नहीं कोनो बात, हल्ला नहीं कर, हल्ला नहीं कर। ए हम ही हल्ला करै छी कहाँ दुना, हम खा लेलियै माछ आ खा देलियै तरकारी कहाँ दुना नहीं से कनिया, कहलियै कि से हँसुआ के पेट छूटि गेलै, कनि धऽ दे तू अपन हँसुआ। लाबि दै छियै। चार माछ के बाबू बात बुझाइए को बेटी सोहजन खाइ छथिन। आय हे कनिया, माछ नहि देलहै बाबू के? कथी माछ नहि देलहै? आय कहाँ माछ कहाँ से? की केलहो माछ हम देलियै से? धिया पुता के खिया दे। तू देने छला माछ? देना छलियै, हमहूँ देना छलियै आ छोटकियो देना छलैया। आँय जब छोटकी देलकै कहलकै धिया पुता खिया देला तऽ तू की कहै छै बुढ़वा वाला माछ केना के तू दऽ देलह धिया पुता के? देख त देख त हमरा हमरा छिपा में हाय कुटिया हाय, देख त कते आस लगा के छली। बाबू हम बुझै छियै हिनका आस है माछ मास के, ई ज्ञान गेलै केहन जरम जरी है। आँय जरलाही मरलाही एते धन राखि के कथी करबह? धन के बात नहीं है, हमर बाल बच्चा ओने मुंह तक छल तो सब खिया देलियै ओकरा सबके एगो पीस हम खा। ऐ ऐ सार के बेटी मुंह जे तकै छला त लियल ले भेला दा। लेबै केना बाबू? आँय बैंक में जे थकिया थकिया रखना है तो ओहिमे से एकटा दन दे तऽ टूटि नहि जेतै, तै खातिर नहि लै है। पागल हसकल सब कहीं का नहीं तऽ बुढ़बा के देलियै हम ओहन साथ से, बुढ़बा के मन छलैया खाय के आ से नहि देलकै खाय लए, अपना ठुसि लेलकै। ए तखनी सब बात सुनै छी बुझली कि नहीं? हमरा लगे सुओ किया नहीं कहला हमरा देलियै माछ, धिया पुता बुझे है खा लेलकै जान के हम दऽ देलियै या। सप्तरिया ई तऽ नहिये बाजू बाबू, हमरा पित्त लहरै छै हिनका पर, सब एकरे कारण से होए है। कते नीक छोटका मछली कते नीक छलै आ कते नीक रखने छलै, कते नीक खाय लए दै छलै, तब हमर बूढ़ा पेंसिल लऽ लैया। आँय नहि कमाइ छलै ताहि टाइम में लैया लेलकै तऽ कथी भऽ गेलै? ई कहाँ दुन दै है ना 56 प्रकार बना के तऽ हमरा में रहै छै नहीं तऽ चलू। हटा सप्तरिया हम तोरे बराबर कते दीपका गेलै या खेत कतऽ रहतै? नहीं खैतै तऽ केकरा कथी जाई से लाज नहीं हेबे खेबै। ने। एक दिन से कुछो हम कहि देलियै। केहन जा ए 2500 2500 मारा पूरा पेंसिल के। आब छोड़ दो, जे दे देलखिन ना तू नहीं लिअ पड़तै। हाय मछली है मछली दै छी हम खाइ ले हिनका, केहन है नहीं है एकर बाप के नहीं देतियै खाइ ले तऽ रहल देतियै, ससुर के ससुरे नहीं समझे। ये सब तरिया है। हम सोचे छी कथी 4 गो बेटा है एके टा में जे खेबै तऽ ओकरा लोड पड़तै, ओहि दुआरे हम सब में फाटि फाटि के खाइ छी, लेकिन एकर थुथुर मुही के खीबऽ के मन नहि। कथी के लोड पड़तै बाबू? आँय एकेटा मता बाप 2 गो 3 गो धिया पुता के खियाबै है आ एगो बाबूजी के हम नहीं खिया सकै छियै? आँय तू बुधियार छा चलो सप्तरिया, चल तू हमर दा। हम दै छियै खाइ लए तकर बाद हम जेबै खेत।